आइ मार्च 8 तारीख अर्थात अन्तर्राष्ट्रीय महिला दिवस विश्व भरि मनाओल गेल अछि आ नेपालमे सेहो विभिन्न कार्यक्रम सब कऽ अन्तर्राष्ट्रीय महिला दिवस मनाओल गेल अछि। नेपालमे पहिल बेर विक्रम संवत 2016 सालमे अन्तर्राष्ट्रीय महिला दिवस मनाओल गेल छल, जाहि समयमे पहिल जननिर्वाचित प्रधानमंत्री बी पी कोइरालाके नेतृत्वमे सरकार छल। ओना संयुक्त राष्ट्र संघ सन् 1975 मे पहिल बेर अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मान्यता देने छल, जाहि के बाद में विश्व भरि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मार्च 8 तारीख के दिन मनाओल गेल। जखन नेपाल में पहिल बेर विक्रम संवत 2016 साल में अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनाबऽ के निर्णय भेल बी पी कोइराला नेतृत्वक सरकार के समय में, ओहि समय में सेहो तत्कालीन नेपाल के संसद में एकटा महिला के सहभागिता रहनि, जिनकर नाम रहनि द्वारिका देवी ठकुरनी। ओ मात्रे संसद नहि, ओहि समय में हुनका राज्य मंत्री के सेहो पद जिम्मेवारी भेटल रहनि। जाहि के बाद में जे देखबै महिला सबके स्थिति में बदलाव आबऽ के सट्टा जँ के तँए छै, कनि मनि बदलाव तऽ आयल छै, मुदा ओतेक पहिने महिला सहभागिता संसदमे रहितो जे बदलाव महिला सबमे होबक चाही, खास कऽ कऽ नेपालके महिला सबमे, से बदलाव अखनो नहि देखल जा रहल छै। ओना 2072 सालके संविधान बाध्यकारी व्यवस्था केलकै, जाहिके बादमे राज्यके विभिन्न निकायमे महिला सबके सहभागिता धीरे धीरे बढ़लै। फलस्वरूप अखन प्रतिनिधि सभा सांसद संसदमे 34% महिला सांसदके सहभागिता अछि। तहिना प्रदेश सभा सबमे 36% महिला प्रदेश सभा सदस्य सबके सहभागिता छनि, तऽ स्थानीय तहमे सेहो 41% महिला जनप्रतिनिधि सबके सहभागिता अछि, जे सुखद संकेत अछि। मुदा निजामती सेवाके जे बात करबै तऽ अखनो 28% महिला मात्रे निजामती सेवामे सहभागी छथिन, जखन कि नेपालके कुल जनसंख्याके 51% बेसी महिला जनसंख्या छै। मुदा तैयो सहभागिताके जे बात करबै तऽ महिला सबके ओहि अनुसारके सहभागिता नहि रहल महिला अधिकार कर्मी सबके आरोप छै। हुनकर सबके आरोप छै जे नेपालक नेता सब जे आधासँ बेसी हिस्सा महिलाके रहितो 33% के रटान मात्रे लगौनाइ दुखके बात रहल हुनकर सबके कथन छै। मुदा जे हुए, अखन आबि कऽ सहभागिता बढ़ल छै, मुदा जे कहल जाय महिला हिंसा, ताहिपर सँ महिला ऊपरके विभेद, संगे महिलाके श्रमके सम्मान नहि करऽके परिपाटी अखनो नेपालमे जारिए छै। अखनो महिला ऊपरके शारीरिक आ मानसिक रूपसँ जे हिंसा कयल जाइ छै से जारिए छै। महिला सबके समान तलबके जे बात होबक चाही तहूमे विभेद कयल जा रहल छै। एहिसँ ई लगै छै जे नेपाल महिला अधिकारके मामिलामे कागजमे तऽ धनिक छै, मुदा व्यवहारमे दिन दिने पाछा पड़ि रहल छै। ई नया संविधान 2072 के बादमे जखन बाध्यकारी व्यवस्था सब भेलै तऽ नेपाल राष्ट्रपतियो पौलकै, सभामुखो महिला पौलकै, उपसभामुखो महिला पौलकै, एते धरि कि सर्वोच्च अदालतके प्रधान न्यायाधीश धरि महिला पाबि चुकल छै नेपाल। मुदा तैयो आब समीक्षाके विषय छै जे महिला सब ओहि पदमे पहुँचलाके बादोमे महिलाके लेल की केलखिन, ई खोजी मैले सबके करबाक चाही जे ओ सब महिलाके लेल की केलखिन। किया तऽ अखनो देशके सर्वोच्च पदमे महिला पहुँचलाके बादोमे महिला सबके स्थितिमे जे बदलाव आबक चाही से अखनो नेपालमे नहि देखल जा रहल छै। कनी काल पहिने श्रममे सेहो विभेदके बात करै छलहुँ, तऽ एहिके तथ्यांकमे जे जँ देखबै तऽ नेपालमे जे श्रम शक्तिके एकटा सर्वेक्षण भेल रहै ओहि अनुसार नेपालमे कुल 71.1% काज करऽवला जनशक्ति छै, अर्थात 15 वर्षसँ ऊपरके आ काज करऽ सकऽवला जे उमेर समूहके जे बात करबै तऽ 71.1% छै। ओहिमे सँ जे बात करबै तऽ महिला 55.6% छै, तऽ पुरुषके बात करबै तऽ 44.4% श्रम शक्तिमे जे कहबै योगदान छै। अर्थात ई श्रम शक्तिके एकटा सर्वेक्षणके आधार पर ई कहि सकै छी जे काज करऽवला समूहमे सेहो महिले सबके जनसंख्या ज्यादा छै। मुदा मुदा कुल श्रम शक्ति जे छै नेपालके 71.1%, ओहिमेसँ 38%सँ ऊपर मात्रे सहभागिता छै श्रम शक्तिमे। ओहूमे जे बात करबै तऽ 63% पुरुष छै तऽ 36%सँ मात्रे ऊपर महिला सबके सहभागिता रहल छै। अर्थात बाहर जाकऽ काज करऽवला महिलाके संख्या अखनो नेपालमे कम छै आ जेहो छै ओहूठाम समान तलब नहि पबै छै। एकटा अंतर्राष्ट्रीय तथ्यांकके अनुसार 10 मे सँ 1 महिला ऊपर एहि किसिमके विभेद होइत आयल छै, जे 2025 के ताजा तथ्यांक कहै छै जे विश्व भरि एहन विभेद छै श्रम बाजारमे, जे महिला ऊपरके जे तलब समान तलबके जे बात करबै तऽ विभेद अखनो कायमे छै। जखन कि ई अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के जन्म के जे बात करबै तऽ ई असमान तलबेसँ मुख्य रूपसँ जन्म भेल छै। सन 1908 मार्च 8 तारीख के दिन अमेरिका में 15,000 से बेसी श्रमिक महिला सब एकटा परेड निकाललखिन, जाहि परेड में ओ सब मांग रखने रहथिन जे महिला सबके काज करऽ के समय घटाओल जाय, संगे तलब सेहो उत्कृष्ट देल जाय आ मताधिकार प्रदान कयल जाय। एकटा ई सेहो छै। आ दोसर जे सन 1917 में एकटा विश्व युद्ध जे चलि रहल रहै, प्रथम विश्व युद्ध, ओहि समय में रूस में कामकाजी महिला सब सड़क पर आंदोलन करैत उतरलखिन तत्कालीन शासक विरुद्ध, जे हुनकर सबके मांग रहै हमरा सबके रोटी आ शांति दिअ। ओ आंदोलन अतेक विकराल भेलै जाहिके बादमे तत्कालीन रूसके सम्राट निकोलस द्वितीयके गद्दी धरि छोड़ऽ पड़ल रहनि। ओहिके बादमे क्लारा जैटकिन नामके एकटा महिला अधिकार कर्मी कर्मी कही जे वामपंथी रहथिन, ओ सन 1910 में पहिल बेर अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के सुझाव देने रहथिन जे मनाबक चाही। एकटा अंतर्राष्ट्रीय रूप में कामकाजी महिला सबके सम्मेलन रहै, जाहि सम्मेलन में 17 देश के 100 से बेसी महिला सबके सहभागिता रहै। ओहि सम्मेलन में क्लारा ई प्रस्ताव रखने रहथिन, जाहि के सब गोटे स्वीकार सेहो केने रहै। बाद में जाकऽ सन 1975 में वएह नारी दिवस अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के रूप में मान्यता पौलकै आ फलस्वरूप पूरा विश्व मार्च 8 तारीख के दिन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस मनबैत आबि रहल छै। अंत में एतबी कहब जे यदि हमरा अहाँके सबसँ कमजोर प्राणी, सबसँ छोट जीवके उदाहरण देबऽके रहै छै तऽ चुट्टीके संज्ञा दै छी। कि चुट्टियोमे देखने छियै जे महिला पुरुषके विभेद छै? या कही जे सबसँ बड़का जीव कहबै एहि धरतीके हाथी वा ब्लू व्हेल, कि ब्लू व्हेल आ हाथीमे सेहो ई देखने छियै जे महिला आ पुरुषके विभेद छै? पक्के नहि छै। मुदा मानव जकरा लग ज्ञान छै, विवेक छै, मुदा हमरा अहाँमे अखनो महिलाके विभेद छै। पृथ्वी पर पाओल जायवला ई स्त्री जाति अखनो अनेकों बंधनसँ बन्हायल छै, जाहिके अंतर्राष्ट्रीय महिला दिवसके अवसरमे इएह कहि सकै छी जे जाहि दिन महिला सब ई अनेकों बंधनसँ मुक्ति पौथिन तखन जाकऽ मात्रे ई महिला दिवस सार्थकता पौतै।